मैया के दया व्यापारी के हम रोका कर रहिए जाइ छी गेहूँ बेच लेबै नून तेल हरदी ला हमरा एको गो रुपैआ नहीं है कर आ की करू कोई तऽ अगना में होबे न करती अभी हम यही बेर ई काम करम गेहूँ कोन चलो ना या बस मालिक कनिया छले केने गेले चलू मालिक बाबा बुझि गेल कथी कहाँ? वो घर में अगला अगला पन्नी वाला लावा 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 बाहर लगे तर लावा नहीं नहीं चल मालिक रहे दियो ना हां चल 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 जल्दी आओ जल्दी आओ तेजी में आओ अरे हम काम से कखनो पाछा रहे छी मालिक नहीं नहीं ते जाओ तो हमरा कन आइ से हमरा पास तू काम कर छ बता बता मालिक नक्षत्र वाली घड़िया है ना हां ए लक्ष्मण भौजी आवाज दियो हे घर में घुस गेल हमरा अभी कह के तुरंत घर में घुस गेले कनिया हां सीधा एकदम एकदम भट भट जाय घर में घुस जाइ छी आप कथी करे घर में न रह के पर एहन करावे में कत लेट लगले से ना हां कनि काका उठा के रखत है पर यहाँ गेहूँ छै एतबा से त नहीं गेहूं है चाची ये ये चाची मम्मी कहाँ गेल अहाँ के मम्मी घर में की कहाँ हमरा की पता कहाँ है अब ई यार की करे ले ले तो गेहूँ बेचै छियै ओ ई काम की करे छौ रे रे बौआ के छरो ई की करे छौ करे गेहूँ बेचै छी बुझलियै अहाँ के हाथ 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 कथी करे अरे मैं दुनू के जा जाय छै मम्मी मम्मी तऽ कहे कहता बता के मम्मी कथी करत हमरा आयो एनी बात सुन पहिले आयो मालिक बता दियो गिरहत के 36 किलो 730 ग्राम कते रुपया भेलै केना बिकाइ छी अभी 22 रुपए चले है तऽ कते रुपया अभी भेलै नयका कटिंग है ना गेहूं के कटनी के अतने भाव में बाईस तऽ रुपए 2500 के कहने छलैया अभी 2200 के चले है बेचबै अहाँ बेचे के तऽ हम बड़ा अहाँ रेट कम नहीं तो 2200 के अभी है अरे हमरा पैसा मालिक नहीं दो सौ हमर मालिक तऽ एकैसे सौ के अच्छा ले ठीक है जाय दियौ ओ तऽ अहाँके 2200 के लगा रहा हमरा पैसा के जरूरी है तारा चल हाथ देख हाथ की कहूं बेच रहा हूं जा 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 अरे हमरे हमर जा जा हमरे ई की भरल है की करे छथि किन ली हमर अहाँ मालिक ले जाउ अहाँ ले जाउ ये ले खेलबा छै की नहीं जा ए ए ए ए आ जा दुआर पर से उतरू ए मशीनो केना भेलै दुआर पर चढ़े के हमर मालिक के मशीनो खराब कर हाँ, देलक। उतरू उतरू एतऽ से देखी देखी की करे सब फाड़ देते मालिक की करे छै गेहूँ तऽ बेचब दुआर पर से उतरू पहिले जा जा एकरे बात दुआर पर चढ़े दुआर पर से काहे छै उतरैला हम हो किन जा हो लिए जा बेचबै हां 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 ले के कथी कहबै तोहर बाप के ने छोड़े तोरा बाप के तऽ दऽ गेल छै तू लड़ा तू लड़ा हट हे ए ए ए ए गलती बात है मालिक के हाथ नहीं लगाओ एना ले करे नहीं हमर गाँव में छै हमरा मम्मी हमर के मालिक के हाथ नहीं लगाओ ऐसा करो दुनू लड़ा हम जाते चल रही हां जाओ एतऽ से पहिले निकलू वहाँ से जा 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 आइयो रुकू नहीं आओ जब गेहूँ बेचबै हां नहीं गाँव नहीं लगाओ हमर मालिक के हाथ नहीं लगाओ। लहंगरी है आके दिया आदमी आ जाओ। ये लहंगरी कहीं भेले आ जाओ ना आज बात तू हमरा के मार दबा मार हमरा सबके इज्जत हे, हमरा सबके इज्जत प्रतिष्ठा कोनो ठीके नहीं है आ तोरा तऽ बड़ नीक छौ हमर मशीनो फाड़ घर पर आबि कऽ दुआर पर आज बात तू हमरा गाँव आएला तो बतेबा तू खेत में लगैली जे तोहर गेहूं बेचला तोरा बाप के छियौ गा ए साउती धोछिया निरसिया हम एक ले दे बाप बाप दऽ गेल छौ ना तोहर बाप सबटा अड़ाई हमरा तोरे बाप अड़ाई देने छौ गे साथी एकर नन्ना एकर नन्ना खाल के नन्ना जा हमरा जे घर सामान केना बिलाय गे साथी तू ने बेचे ते म घर में जरा चेन्ना काका जे बैठल हां तो बैठ ओनाहिते धान पानी ना तोरा तोरे नाम पर का दल का बुढ़वा जे मर गेलो टांग बिदड़ के से कहल के हमरा हाथी का छियै सबटा हाथी के न रहते त साथी के रहते खाली आ गे हट कर हमरा में चर्बी तै ने चर्बी तोर बापो मैं चर्बी रो बापो बापो मार मार देलकै हां मार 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 उठा के बाजार दे बा बाटी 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 मार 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 हम पकड़ियो पकड़ियो मार मार बाप रे बाप अरे जो मार, मार। जे ना मथानी पर रे मार रे मार मुला मुला गे साथी ते तोरो ने छु हम ने छु हम ने अरे अरे सुन रे छु रे रे मामा के बता समझ समझ बला करा साथी का हमरा बेटा के मार अरे बेटे के साथ अरे तू हमरा मारे छी हमर मामा गोली मार देतो अरे हमर बाप गोली मार देतो हाँ अरे तू हमरा मारे छी अरे मेगा मेगा अरे हमरा मार मार देतो अरे उठ गा मम्मी उठ उठ जो मामा के मजे नहीं आते आय मामा के जात बोला का आवे छी मामा के लगन तू छोड़ तू कथी समझ ले रही तू कथी समझ ले रही तू कथी समझ तू कथी समझ ले रही हां तू कथी समझ ले तू तो तू कथी हट रे। तोने मामा तो नहीं आगे दिमाग से आगे तू हट नहीं हमरा रे रे तू कथी कहली हमरा रे आगे तू कथी आगे तू हमरा मामा कर तू हमरा मामा कर हां साला डकैत बन गया हमरा से बड़का डकैत के बन गया रे हमरा मार साला मिर्गी तिरगिया गया मामा हमरा कथी तोरा आ मार कथी के झगड़ा लड़ाई आ मार होता बाप रे आ मार दो तोरा रे आ मार दो ए, तोरा मार मारे वाला खरमस हां हट, बे कथी के झगड़ा लड़ाई तोरा बोला, बोला, बोला। हैं बोला, बोला, बोला। बियानी झगड़ा तोरा आगे फट जा फट जा रे हमरा तोरा से घर गया बाप मार भाई मर्दा मर्दी वाला लड़ाई कर ले कले उठ मजा तू सब चटी बात दिया नहीं देबी तू सबके रे तू आइले गोली मारे तू आइले लोग के गोली मारे किया हम तोरा गोली मारे अपन लोग के किया गोली मारबे गे मारबे अपन दुश्मन के रे किया तू सब दिया दिलक हर जब लड़े लड़े जाके आ तू गोली क्या कर दिया हमरा हाथ इस में सरवा छीन के भाग गेले हम मार दे दिया हमरा मार के तू कथी हिम्मत हो तो मार के कथी देखा हिम्मत हो तो मार के देखाय त रे मार अरे शांत रह ना गे शांत रह ना ना आय मार देबो आखिर बात की भेले कोन चीज ला लड़ाई झगड़ा तू सब करे छी के हरदम रे हमर गप सुन कहियो तोरा आर में पटे नहीं हो हमर गप सुन एतुका जे संपत्ति छै हाँ। से सबटा ओही सौतीन के नामे छै हां से जरा लागे नन्ना हमरा तोरा नाम रख लिख घर में रहिए हां तू तऽ। नन्ना खाओ नन्ना का नन्ना को लाजो ने लाजो नन्ना को मुरी पकड़ के हाँ। तोर बने कोन रख ए, मुरी मगर पहले तू सब लड़ ले के बाद हम फैसला कर देबो हटा पहले लड़ तू सब उठ ना ते कथी तू त गोली धरली बंद हां कर मार तू हम मारा मौगा हो मौगा तू तऽ हम मौगा हो अथिये नहि छौ तू हम मौगा हो लड़ ले तू सब मौगा हो मौगा तोर लेखा न देते खुनिया बहिन के मारे लाज नहीं एकरा तोरा से लाज बड़का नहीं दुनिया कियो छै के साथी तोरा से बड़का क्या साबिन या धचिया देख, देख, देख। या निरसिया हट। या तोरा सब खुनिया लाजे नहीं, ई जे है ई बाबू अरे, बाबू लाजे सबसे लोग जीत सके लेकिन मौगी मेहनत से मौगी मेहनत से कोई नहीं जीत सके सबसे लोग जीत ना जेतै करबे बगरी ए यो बता दे माई ना अरे यो नहीं यो नहीं मर्दनिया गए मर्दनिया कैला लड़े झगड़ा करते अरे तू कथी अली झगड़ा करला हमरा से पे हाथ उठावे लगो तू हम हाथ से मिल जाओ कि हम गोली मार दो बैठ बैठ एकरा से के फोन करही गांव घर के लोग सब सुनते तो की कहत हैं टोल पड़ोसा के लोग एते देखते तो की कहत कुद कुद का मरला बाजा का दी हाँ। बेरी बेरी तोरा आर के झगड़ा ला रहा है मर्दा बात छै, मर्दा। किया ने पर पंचायत बैठा के जा बगरा बात तू तो विचार बोलबे कर नहीं बैठ रहा, बोलबे नहीं। तू तो बोलबे नहीं हां पहिले एकरा से हम आगे लगा बिल्ले बाजार बिल्ले ये साला लपा हट हां रे भागिन का भागिन का भाग। अब बाबा साला तू है पट पट लपा अरे लग जा बेटा चला ई फंसा देते हमरा ई फंसा देते हमरा अब बचाओ मार दियो ई फंसा देते हमरा ई गोली बंदूक तू जाली चला तू फंसा देली रे फंसा देबे अगे साला सबक दे रही अरे क्या मामा है? वाला झगड़ा लड़ाई होलो त एकरे वाला झगड़ा लड़ाई होलो त सुन ओकरा से के फोन कर ओकरा से के फोन कर पहिले ओकरा से के हम क्या पैसे फोन कर के बजाई न रे मार दिया ही गोली रखली गोली चला दिए ही अगे मार दिया ही अगे हमरा मैं हमरा हल्ला शुरू कर लो गए बाप रे अरे बाप, मैं क्यों गोली चला रे देबो ओ सौतीन का बुझे आ आठ गदहा का अथी छै ओकरा हां साढ़ साढ़ जे छै साढ़ो से बत्तरो छै रे हां ये तोरा घूर ले गेल हां अगे मैं गए हम मोटका कमा के तो तोरा पेट नहीं भरे हां घूर ले गेल गे ने तोरा जगह किया जगह की बेचै छियै गै बेचबै ना खेत में जाइ बेचबै छै तऽ खचार देबो गै तोरा खच्चार देबो हाँ, तोरा बेचलो नहि अगे मैं अगे पहले बात सुन पहले बात सुन मामा हमरा कहीं गोली चला देलको कने हमरा पेशाब लाग लो गई जो केने आ। अब वाह आ सुन हाँ। प्रीति के बजे ने आ जो हाँ, जा, जा, जो। वैसन छै हाँ। तकर से कहै छै की फोन करी करी ने ओकरा मर से जाओ तो दुनू के गोली मार दियो अपने ए, मार तू दियो तो अपना भाई करी बड़ा हम अति गुंडा तोर तो भाई है मौका केला रे। अब मौका ना मौका ले के लिया हो गया चुप साला बा अरे कछुआ हमर सुन के लगते अब हमरा मैं क्या मार लगा छोड़ ना रे झगड़ा लड़ाई फांसी होते रहे अथी मौगी करा मेहर में देलक असल ओकरा मौगी, खून हे कह दिए रे भगवान। खून कह दिए तू कह ना के लगतो अपन अपन- चाची हाँ, चाची के है मैं है हाँ। उहो बहिन इहो बहिन दुनू एके घर में रह है हाँ, ते मार- हाँ, ई तो घरे में। उहो फंस जेबा हमहू फंस जेबे हाँ। तऽ किया झगड़ा लड़ाई कर छै एकर घर वाला के बजी ने आइ पूरा बात क्लियर भऽ जेतै जो एकर ठीक है। घरवाला के बजी ने ठीक है। तू सब हल्ला गुल्ला नहीं कर हम जाइ छो चाचा के बोला खाबे ले जल्दी जो अच्छा हां हम देखै छी गोली मार दियो ओकरे साइयो मौका आओ तू नहीं बुझी सरवा ई नहीं सुधरतै सब सुधर जेतै गांव घर में ई ई सरवा बगरा नहीं जाइ सुधरतै। बगरा घोड़ा के जाइ मरल के बड मार ते ओकरा मुंह से अपशब्द निकलै छै आखिर बात की भेलै हम अखन तक नहीं समझलियै तू सब अच्छा, झगड़ा सुनी- लड़ाई सुनी ने हमर बेरी गप। बेरी किया करै हमर छी गप सुन हां कह तोहर बहिनो तऽ एतऽ नहि रहै छौ हाँ। हाँ जे बुढ़बा के जे अरजल छियै ताहिमे हमरा दुनू के ने अधिकार छै ओ तऽ भाई हाँ होय हम रहियो घर मे सुतल ई कखन ने कखन बैकार के फोन कऽ कऽ आ घरक अन्न पानि बेचै छै देख ई गलत बात हो गलत बात कतऽ गलत गलत बात हो। हम गेहूं कोनो काट काज करी तऽ दुनू गोरा मिलजुल के काम काज करब। कोनो खेती चीज जकर हाँ देखो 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 केना ला ते केना की झगड़ा भेलै जा ई छौड़ा गोली लगा ले हमरा कहै छै तोरा मारि देबो गोली की छौड़ा हाँ, नहीं पाहुन गलत गलत पाहुन गलत बोल रहल गलत बोल रहल की है। धोछिया अगे हट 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 देख लियौ रुको ना, बैठो। देख अच्छा ले के आउले पाहुन ए, बैठू तू चुप। बैठू पहिले अहाँ बैठू हाँ, बैठू, अहाँ बैठू। देखू हमर कहे के मतलब बेरी बेरी जे झगड़ा लड़ाई अहाँ के घर में होइत रहे है दुनू गोरा में से किया होइत रहे है? हम नहीं जाने छी हम सब मोगिया सबके की होय है नहीं होय है घर में केला लड़ाई करे है। अहाँ पूछियो ना अपना बहिन से, हमरा कनिया के देखो तो कितने मरल के या पूरा देखै छी, देखो तो पूरा हाथ नोच चूड़िया देलक, पूरा तोड़ चूड़िया देलक। फोड़ि दुनू देलक। बगल रे से मोगिया छला सुन हैं, चुप रह बड़ बोलै छी। ठीक है तू मुंह बंद कर। बैसू, हाँ बैसू ना आराम से। चुप ना रे चुप। आओ मामा देखो तो हमार पर मेरा भाई चलिए। हाँ? मैं जे मरलो एतबे टा मां तै दिन से के रखने चल के रखने चला? के रखने के आते दिन से जे कमा के देली त की करिए? के रखने की चला? करिए अहाँ के जे कमा के की देली? करिए? हाँ, से हमरा एते के खा के दिया? पढ़लियो लिखेलियो सबटा के लियो। ठीक छै, अहाँ के जते दिन से कमा के देली त की करिए? गलती तोरा नजर है ने पूछी ना गो की करे पूछियो अहाँ। हां हां अहाँ की करै छियै? की कहू अहाँ के? अहाँ के कनिया चोरा के अनाज बेचै छै। हाँ? अनाज बेचै छलियै हाँ? हाँ? के धोछिया त झूठो के कहै झगड़ा तऽ लड़ाई कहै भौजी अनाज बेचै छल अनाज। अनाज हम नहीं बेचै छलियै झूठ बोलैया ओना तऽ झगड़ा हैया हो चाचा हैया हैया ई कहाँ से लेलियै ई वाला गेहूं? उएह कतऽ खींच से के लेली? बगला बगला हां खींच के अगे देख देखी के मैं देखी ला डोर भरै छै कोई किया देखी। झूठ बोलते देखी। किया झूठ बोलते? अच्छा सुन मंगलवा हम झूठ बजै छियै ना ए मोगिया के कहीं जे से लगा के शपथ खेतौ। हां ई बात जब एहन बात होता है तो सै लगा के क्रिया खा जाए कि तू अनाज हम नहीं सही बेचे लगा क्रिया करिया खा हम कोनो बेचे चली जा सही लगा क्रिया तऽ खा कैला लेलियै नहीं अहाँ? बेचे छली तो सै लगा के क्रिया खा ले ओहिमे की जाय हो कोनो सै थोड़ थोड़े मरि जेतौ गे आँय हमें सै लगा बेचे के देली क्रिया तो खा। जिंदा रहतो पाहुन लगा बेचे के देली। क्रिया हैं, तू चुप था बड़ बोले छै। देखे, देखे, चुप, देखे। मुंह बंद कर। पाहुन पाहुन गोसैयो ने अरे धिया पुता है नहीं बड़ करी। बोले आओ झूठे को ओकरे चक्कर से झगड़ा अरे हो अहाँ गया। खानदाने अहाँ सब लहंगरा छै तेने ना बनतै। ए मुंह संभाल के बोलू अहाँ, मुंह संभाल के बोलू। पहिले अहाँ अपना अहाँ आयल छी हमरा गाम पर, अहाँ सही से रहू। कनिया के कहियो जे अहाँ लगा हम एकरा समझाबै छियै, अहाँ सही से शपथ कहियो रहू। तऽ खाइ ला पूछियो जे हम कि अहाँ अनाज बेचलियै? बेचै छलै। हम हाँ? गेहूं नहीं बेचै छलियै। तऽ केला लाल छलियै? बेचै छलियै का हर दिन नून कमि गेल छलै घर तऽ अहाँके जे भेटल रहै पिछला महीना के पैसा जे की केलियै रहै देली रहै से? पैसा खत्म नहीं होय घर में हमरा एको गो रुपया नहीं छै। अच्छा तब कहाँ खत्म हो गेल छल? कथी सलाह छै एते जल्दी खत्म हो जाइए? अयौ अहाँ जे एकरा पाइ दै छियै ई सब दिन के भाय के फोन कऽ के आबै भाय के रोबै छै आ पाइ लऽ के जाइ छै। हाँ ये हाँ हमरा नैहरा में नहीं छलै दाना पानी तऽ ओहि ला माय बुझियौ, फोन तऽ हम अहाँके नैहरो के चलाउ हम इहो चलाउ हाँ बताउ कहाँ कहाँ चलाउ हम? तऽ कथी करियै कनिका तऽ गेहूँ बेचै छलियै हम तऽ कैला बेचै छलियै गेहूँ अहाँ? मोबाइल में रिचार्ज तऽ खत्म मोबाइल में हमरा कहितौ ना अहाँ हम रिचार्ज करा देती। अहाँ जे अगला महीना रिचार्ज करे ला पैसा भेजले छलियै ओहो माय के रिचार्ज करा देने तऽ छलियै। फिर तऽ माइये के सब चीज करू अहाँ जाउ अहाँ माइये से हां जेबै साथे रहिए देखै अपन घर दुआर तोरा नीक से चलना चला नहि एते अच्छा से अहाँके पाबै रोकै छी तैयो नहि अहाँके रहै होइए। मैं आ दाना बेचै छियै। मैं बाप बेटी का घर बसबै छै। आब तऽ हम गलती कइए टा लेलियै बेचै छलियै आ माय के एको गो रुपया नहीं देबी बड़ा बेइज्जती हो गेल। हाँ ठीक है अच्छा से रहू। केहन केहन तऽ दिया दक अंश बचाइए आ ने मिल के रहू सब कोई बढ़िया से। आ ठीक है कहै छी अहाँ दियाद के हंस नहीं पहुँचे। ये बात पे दिया नहीं दिया हाँ, मिल हां ठीक है हाँ, यार, मिल- अच्छा मामा मिल गया मिल गेलै मिल गेलै। चलू ठीक छै, हाँ, हाँ। देखू, जे भी बात होय प्रेमता से गे बात करब करू। मम्मी कहना हमरो से गला लगा लेना। ओकरो बड मन मरा हमरो गला लगा लेना। गोर लागला गोर लागला गला नहीं लागे के है गोर लागला। अगे चाची ये चाची ये अच्छा, हो गेलै। अरे ये मार चाची ये तेरा चाचा लाज के मार। सुन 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 चाची ये चलू माफ करै छियै ना। भूख लागल चलू खाना खाउ। गे भूख लगल छै। झगड़ा लड़ाई नहीं करब। अरे झगड़ा लड़ाई करे से घर परिवार बिखर जाए है आँय बुझियौ तऽ दर्शक बंधु एना लड़ाई झगड़ा करला से घर परिवार नहीं चले है ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी जे ई सब गलती केलक हन से अहाँ सब गलती नहि करब। पर परिवारमे अगर रहै छी तऽ मेल से रहू, अगर नहि मेल रहत तऽ अहाँ कहियो तरक्की नहि कऽ पायब।